करलियै नहि ने नहि किछु? कुछो नहि। तऽ सुनू ने, बाहरमे ठीकसँ रहू, अपन ख्याल राखू। ठीक छै, अहूँ ठीकसँ रहब, खाना उना ठीकसँ खायब, पिताजीके ठीकसँ रखब, आरामसँ ओकरा सेहतके लिए देखबै। अहाँ टेंशन नहि लिअ, अहाँ फ्री रहू, हम बाबूजीके नीक जेना ख्याल रखबै। अहाँके बाबूजी तऽ हमरो बाबूजी रहथिन। ठीक छै, हम चलै छी तऽ। ठीक छै, कनि अपन अहाँ टाइम पर खाना खायब, बहुत दुबरा गेलहुँ हँ। ठीक छै। बुझलियै? टाइम पर खाना पीना खायब आ फोन तोन हमरा करैत रहब हमेशा। ठीक छै, एकदम पहुँचबै कि फोन कऽ देब अहाँके, हम पहुँच गेलियै। ठीक। अहाँ बिना तऽ हमरा मोने नहि लगतै घरमे, की कहियै। आब की करबै, नहि जेबै खाय कमाइ लए तऽ खयबै कतऽसँ? हँ, ई तऽ बात सही छै, खेबै कतऽसँ, सही बात छै। ठीक है, जाइ छी। तऽ अपन ख्याल रखब ठीकसँ। ठीक। ठीक। जा, घर देखै छियै बड़ा सुनसान। कतऽ जाइ छी बौआ? जाइ छियै बाहर बाबूजी। बाहर? हँ। से किया? जाइ छियै ने। मार एते सबेर घर? हँ, ट्रेन छै 9 बजे के छै। 9 बजे वाला? हँ, तऽ सवेरे निकलबै तब ने पहुँच पेबै, छुटि जेतै, भऽ गेलै तब। तऽ कहलियौ खाय पिए आर वाला लेलही ने? हँ, सब कुछ लऽ लेलियै। हे, ट्रेन में बड़ दिक्कत होइ छै, अगर सीट आर जे नहि मिलतौ तऽ ककरो से झगड़ा लड़ाइ तू नहि करिह, बुझलहो? झगड़ा लड़ाइ नहि करिह, सही से जहिया ओतऽ जेबहो तऽ फोन कऽ दिह हमरा। ठीक छै। नहि तऽ ध्यान एकदम अटकले रहै छै गाछ पर, बुझलहो? नहि, नहि, बूढ़ नहि, नहि। आदमी छियै, बड़ ध्यान रहै छै, बुझलहो? सएह कहलियऽ। तऽ जाइ छौ तऽ जा, लेकिन ठीकसँ जइह आ फोन जरूर करिह। ठीक छै, जाइ छियै, तू अपन देखियौ, खाना पीना अच्छा से खइयो। अच्छा, ठीक छै। ठीक छै, जाइ छियै। ठीक छै, जा जा, हम देखै छियै अङ्गनामे। घर दुआर एकदम सुनसान भऽ गेलै, गेलै जे छौड़ा से सुनसान भऽ गेलै। कहै छै की काम करियै, बूढ़ जे होइ छै। बाबू यौ, कखन एलियै? एलियै अखनिए, कनिया देर भेलै हन, 5 मिनट आर भेल हेतै। अच्छा बाबू, खाना पीना खेथिन? खाना पीना खेबै, लेकिन कनी देरके बाद खेबै। अच्छा, एखन भूख नहि है? कहलहुँ 6-7 महीना भऽ गेलै बौआके गेलासँ, फोन आर होइ छै कि नहि? बाबू, एखन बात तऽ नहि होइ छै ठीक से। ठीक से ओ नहि होइ काममे छै? बिजी रहै छथिन ने। अच्छा। ताहि दुआरे। भने काम करै छै, करऽ दियौ। तऽ सुनू ने बाबू, अहाँ खाना पीना नहि खेबै ने तऽ हम झाड़ू लगा लै छी। अच्छा, ठीक छै, मारू, झाड़ूए मारू। हम तऽ झाड़ू लगा लै छी, अङ्गना एनाही बासी अङ्गना पड़ल छै। हँ। बासी अङ्गना पड़ल छै। बासी अङ्गना नहि नीक लगै है। हँ, नहि नीक लगै छै, बासी अङ्गना पड़ल रहै छै। बाबू, की भेल बाबू? हँ, की भेलै? की भेल? जा, कहाँ सुनै, हमरा घुर्मी लागि गेल। तऽ बाबू, चक्कर अकर दवाइ उवाइ लेब, चलू ने। चक्कर आबैया? घुर्मी लागैया, घुर्मी हमरा। घुर्मी लागैया तऽ मतलब चक्करे आबैया ने? हँ हँ, चक्कर आबै। उठू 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 उठू। जा, की कहै छी, की कहै छी? बुलल नहि जाइया, बुलल नहि जाइया। बोलल नहि जाइया, बोलल जाइया। बुलल नहि जाइया। बाबू, तऽ बैठू ने। एतऽ बैठियै? एतऽ बैठू ने। हमरा बैठल नहि जाइया। बाबू, उठू ने, बाबू, उठू ने। की भेल? किया गिर गेलियै? चोट लागि गेलै कनि। चोट चोट लागि गेलै। बाबू, छोड़ू ने हमरा। आँय, से किया? चलू ने, हम लोग चलै छी ने अहाँके, हम अहाँ हमरे लोग चलै छी। एतऽ बैठियै? हो, एतऽ बैठू। अरे बाप, डाँर में चोट लागि गेलै, डाँर में चोट लागि गेलै कनि। लागै छै फोटो एक्सरे करबऽ पड़तै, फोटो एक्सरे एकरा करबऽ पड़तै। फोटो एक्सरे नहि कहै छै, एक्सरे कहै छै सीधे। अच्छा अच्छा, एक्सरे। हँ। तऽ बाबू, तबियत तबियत खराब हो, चक्करो खराब गेल की? बाबू, चलू ने, दवाइ उवाइ दऽ देब, चक्कर तक्कर आबै। नहि, हमरा चक्कर आबैया। तऽ बाबू, एतहिए सुति रहलै, अन्दर नहि जेबै? नहि नहि, हमरा चक्कर आबैया। तऽ लऽ बाबू, पैर हाथ दाबि दै छी। बाबू, हाथ हम छोड़ू ने, हाथ हम दाबि दै छी। चल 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 चल, बाहर चल। बाबू, अहाँ हमरे दाबऽ लगलियै। दाबै नहि छियै। अच्छा बाबू, अहाँके इएह मोन छलै? की हमहूँ करियै? तऽ इएह मौकाके इंतजार करै छलियै। लेकिन हम अहाँ से अहाँके कहि नहि पाबै छलहुँ, बुझलियै? हमरा जे छै बुझियौ नींद नहि होइ छलै, नींद नहि होइ छलै, बुझलियै? हम तऽ सोचै छलियै कखन छौड़ा चलि जाय, बुझलियै? हम तऽ सोचै छलहुँ कखन अहाँके कहियै, लेकिन अहाँ की सोचतियै, तेँ हम अहाँके नहि कहलहुँ। सएह। तेँ दुआरे अहाँ एते नाटक केलियै। अच्छा, अहाँके जे देखलियै हम बाबू, हमरा डायरेक्ट कहिते ने हमरो मन केना केना करै छलै। अहाँके सोचलियै कहै छी। चलू बाबू अन्दर। हँ चलू। बाहर गेला बहुते दिन भऽ गेलै, काममे फँसि गेलियै, कोइ था पता नहि रहलै। जाइ छी आब घरपर। 10-12 साल भऽ गेलै, काममे लागि गेलै, कनिआँ आरके फोनो केनाइ नहि भेलै। जाइ छी, एलियन तऽ आबि गेलियै। आइ तोरी बहिन सब ककर छै धिया पुता? अरे ई सब अपने बच्चा छियै। तऽ हम छलती नहि छलियै तऽ एते बच्चा भेलै केना कऽ? भेलै केना के? बच्चा नहि हेतै तऽ हम कि बिन बच्चे के रहबै? अहाँ नहि छलियै तऽ बच्चा सब देखै छै अपने पप्पा पप्पा छियौ रे, तोहर सबके पप्पा छियौ, बाजल नहि बहिन होइ तऽ छै। तुहिया रह घरमे, फेन चललियौ आबै जेबै आब। नहीं नहीं, सुनू ने, सुनू बाबू के। नहीं, नहीं, कतऽ जाइ छियै? सुनू ने, पता नहि। बाबू, बाबू। जा, की भेलै? अहाँके बेटा आयल छथिन। हँ। दुनिया पर घुरि गेलखिन बच्चा सब देख के। कहलियै अपने बच्चा छियै, हँ। घुरि गेलखिन। जा तरी। कहलियै बाबू से भेंट कऽ लिअ। घुरि गेलै ने? हँ, चलि गेलखिन। दू तरीके तऽ जनमायल छियै हमर, तऽ ओकरा ओकरा तऽ दिक्कत होबे नहि करतै। तू कुछ पूछबाको चाहे, सीधे चलि गेलखिन। अच्छा, बच्चे बच्चा सीधे घुरि गेलै? हँ, सीधे घुरि गेलखिन। आ बच्चा सब कतऽ गेल? बच्चा सब गेलै खेलै लए। खेलै लए हँ, गेलै? खेलै लए भेज हँ, देलियै। तऽ ध्यान रखबै। कए गो बच्चा छलै? कए गो बच्चा छलै? आधा दर्जन बच्चा छलै। आधा एगो तऽ पहिले दर्जन। चलि गेल छलै। हमरा कहैत रहै सपनामे जे कि एहि बुढ़बा के कोनो बच्चा हेतै आधा दर्जन, से हम देखा भऽ तऽ गेलै देलियै। 6 गो 7 गो बच्चा। से देखा देलियै हम सबके, सबके देखा देलियै 6 गो आधा दर्जन बच्चा। ओएह ने। हूँ। एगो तऽ पहिलैये चलि गेलै खेलै लए। आ तऽ की कहै छै, खाना आर बनाउ, बुझलियै? छोड़ा चलि गेलै ने? हँ, चलि गेलै छलै। अच्छा, ठीक। चलि, ओ तऽ चलि गेलखिन। तऽ चलू ने अपना आरके। तऽ बाबू आब नहि एथिन।